फेकना रे। हाँ भैया। ए रोप ना जल्दी जल्दी। बुझै नहि छै, रोपै नहि छै तऽ बैठल छियै तखन से, हैं? खाइयो पड़ता है, फिर जन सलाई अथियो आने पड़ता है, कलवो जल के आना पड़ता है। तऽ जा ने लबै लए, भूखो लगल छै। ओहिना करे पैसे कथी छै, आमो गाछ रे रे बकले लहा खाइत कला एक कढ़ैया खाइ छी आमो गाछ जोकर एना करे पै, एना के एना के एना के एना नीक के। छलहुँ जे हम बाहरे मे छलहुँ, बेकारे हम गाम चलहुँ ओहि समय मे। ए खाइत कला खीर पूरी खाइ छी, कहै छी बासमती चाउर के खीर बनबै ला, आ ओहिना आबै छै रे, जब काम नहि करबी तब ओहिना होइ छै। जाबे काम नहि करबी हमरा बुते ई सब काज नहि तऽ कैला। ई लीची के बड़हर के आम के गाछी छै, एना के माटि दै छी रोप के, एना के रोपी न लोक सब जे रोपै छै। अहाँ जे बोलै छियै ते फर फर जे कथी हमी दुनू प्राणी खाली करै ला छियै, अहाँ के बहु बड़का अथी है मेम साहब जी, आँय? ए मैडम तखनी से जी। भर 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 बोलने छी। ठीके तऽ कथी कहै बोलता है छ। तू? चलू कथी ये अपना बोलता घर है? चलू, छोड़ि दियौ। कथी बोलता है तू? वहाँ पर बैठ के कथी करै छी आरी? ए ओकरा से मुंह नहि लगबा से कहि देलियौ। किया नहि मुंह लगबेतै ओकरा किया से? नहि लगेबै? आँय? ओकरा से भी हम काम करै छियै ने। तऽ ए हमहूँ जाइ छियै, हमरा साथे अहाँ काज करू। अहाँ जाओ, हम जाइ छियै काज हमहूँ। करै छी, जाओ। ए, सुन ए, ना। तखन किधर जा रहा तू? तखन किधर जा रहा तू? हाँ। तखन उधर ही रह। कहि दऽ कि मुंह सम्हारि के बाद तखन पखन करतै तऽ सोचि ले। शांत रहो, शांत रहो, एने नहीं हो, थाल लग गया, ओने रहो, अरे प्रभु। नया नया हमर बियाह भेल हन, एकोटा धिया पुता जब तक अभी तोहर तक नहि कनिया भेल। ने काज करेलो तऽ हमहूँ सब काज निकाल छोड़ि दियौ, चलू ये दू घर चलू। महीना बियाह के नहि हाँ। भेल हन कि धान रोपे ला हमरा खेत में लगा देलखिन। पैसा कौड़ी जे कम लेलिए कथी खातिर? खेत में काम करते, हम जमींदार छिए। अच्छा, हम छियै हर नाठी खो नाठी घर के, जे हम खेत में काम आ तऽ करबै। पढ़ल लिखल नहि ने छियै, हाँ। हमर कनिया एम कम एम कम। एम कम ए, कनी। तू अपना पर रख, एम कम आ बी कम। ए, चलू ये छोड़ दियौ। ई मूर्ख खेतबा कनिया बियाह कए के आनि देलियौ कथी खातिर? जे धान रोपते, खेती पथारी माल जाल करते डार्लिंग। ते खातिर। तखन ए, जल्दी ओने रहो, जल्दी ओने रहो। करो ना, हमको सुपौल जाना है मार्केटिंग करने। आ कनिया रुक जाइए ना, कनिया हो गया है। ए छोड़ दियौ। ए हमर फाट बांटि दे हौ, काहे? हम नहि करब ई काज सब, ले अपन। ए कथी के हमर फाट? फाट बांटि दे, हमरा जतबे रहत ततबे हम दुनू प्राणी ए। कऽ लेब। कथी के फाट लेगा? इधर आओ। कथी का फाट हाँ। लगा? ई जमीन का फाट लगा। जमीन ए, का? जमीन का फाट लगा। जमीन तो हम मेरे नाम पर है सब। हाँ, कौन किया हाँ है? ना डार्लिंग? हाँ, डार्लिंग, डार्लिंग, हाँ। डार्लिंग। कौन किया है जमीन? मेरा डार्लिंग मेरे नाम पर तखन कर दिया था, तब हम इनसे शादी किया था ना। हाँ, हम एकरा कहलिए हम बड़का प्रॉपर्टी वाला छी, बड़का खेत वाला, तो सारे खेत के जे छै से प्रमाण पुर्जा सब एकरा नाम से भए गेल। कऽ देलक ना? अच्छा। हाँ। तऽ अहाँ लेकिन बड़ चतुर छै ने, आँय? ए। बाप माय दुनू बेटा के जन्मेलकै कि सिर्फ अहीं के जन्मेलक? घर वाला बाजतौ कि तू बाजबो? हम किया नहीं, नहीं हमर बाजबै? साथ हम इएह अधिकार बजतै। के लिए, अपन स्या के अधिकार के लिए हम नहीं बाजब। आ, केहन न जना स्या वाला, एकरे टा स्या छै, हमरा नहि छै स्या। ओ, सॉरी, सॉरी, सॉरी। ई तोहर स्या छियौ? ना, ना, आप हमर स्या हैं। ओने रहो, ओने रहो, एने नहीं आओ, एने, ओने ए, रहो। छोड़ि दियौ, जब तक अलग नहि हेतै तब तक हमहूँ सब काज नहि करब। ओकर घरवाली रहतै आड़ि पर, अहाँ रहबै काज करब, किछु एहन नहि काज करबै, नहि करै छोड़ि छियै हम। अरे सब गोरा छोड़ि दियौ, ए, छोड़ि दियौ, ए, छोड़ि दियौ, सब गोरा छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। हाँ। जाइ छियौ। एक कट्ठा खेत में भेटतो जब तोरा तक भीख पूरा- मांगि के खाय पड़तो। जब तक तू पूरा बाँटबह जाओ नहि तब तक तखन जाओ। छोड़बह नहि, आ नहि तऽ अकरो बजबै खेत में काज करै लए। नहीं, उ नहीं हेतै। नहि होतै तऽ कोइ हमहूँ सब काज नहि करबै। ओ तऽ कोइ नहि काम करतै, चलो। छोड़ दे। तो भुखले रहबी तऽ हमहूँ भुखले रहबै। रहबै। हमरा डार्लिंग के नौकरी छै 25,000 टका महीना कमेलै, तोहर के हजार करब बड़ा कमेतौ। नौकरी है। हाँ। कहे नहीं है, नौकरी वाली है। एको तिला त लाज शरम लगबे नहीं करे छै, कते ओए, कपड़ा पहिन के हे, छोट हे। छोट कपड़ा पहिन के गांव घर में घूमे छै, से तऽ शरीर के छै। लिहाजे नहीं करे है। देखक तऽ कोन कपड़ा पिन्हने छै, ए। तब कपड़ा तऽ पूरा सिया तखन रहल। हमर पर लगा के चल रहा है। मॉडल छियै। पढ़ल लिखल लोग ए? मॉडल। एहन मॉडल के घर में रखत तू, बुझलक ना, रोड पर नहीं लाबै एहन मॉडल के। अरे सुपौल में काम छै कोनो तै खातिर हमरा लिए ले आ, तोरा आर के काम कर ना, हम एकर अगाड़ी पछाड़ी करै छी। तू अगाड़ी पछाड़ी करबह? हाँ। हम सब ओतऽ काज करबै? तोरा एते बुढ़बा के नजर आबै छै की? हमे सुन ना। हाँ। कतना रे तू जे छी से माय डियर ब्रदर छी हमर, बुझली? कथी भैया? माय डियर ब्रदर मतलब तू ईमानदार छी, बड़ा नीक छी, अच्छा। संस्कारी छी, ताहि दुआरे ई कनियो सम्हारू, हम बाजार से आबै छी की? अच्छा ठीक छै, हमरा कनिया के समझा दऽ की बात। आ, कनिया जी। हाँ, कथी? अहाँ के जे डार्लिंग, क्या समझा रहा है इसको? मैथिली में समझा रहा है तब ही समझेगा, नहीं तो हम लोग को डिस्टर्ब करेगा जाने में। ठीक है, ठीक, जल्दी करो। किसी से काम करू। हाँ। अब जौन आरू छै तीमन तरकारी हर एक चीज बाजार से ले के एबै तब ने राति में हेतै सब चीज। हाँ। काम करू, कते नीक छै, अहाँ बड़ नीक से काम करै छी, संस्कारी घर के छै, एकरा देखै छी ने खोपड़ी घर के छी। छोड़ि दियौ, अपना और काज करू भैया, तो ओकरे बेइज्जती कऽ हाँ, रहल काम छै। करू। डार्लिंग कथी बोलता है तू? क्या? डार्लिंग हम बोलता है मेरा wife is very good man. की? चलिए, डार्लिंग, चलिए, काम करो, काम करो। हाँ, काम करो, तान तो सब काम भैया, करो। भौजी के आरो काज सब कऽ दै छै, कपड़ो तपड़ो खींचै छै तू? नहीं। हाँ? हाँ, भौजी रखल के है। कपड़ा जे छै से आइ से तोहर कनिया खींचतू। हाँ। हमर कनिया क्या खींचतै? पैसा देबे पैसा। हम किया खींचबे, हम ओहन काज नहीं करै छी। तो नहीं खींचेगा, ये खींचेगी। सोना का झुमका जो है डार्लिंग, हाँ। एक ठो दे दीजिएगा इसको। एक ठो? हाँ। ठीक है, दोनों ले लेंगे। हमरा नहीं चाहिए, हमरा बाप माय जतने दलके ने ततने में हम सबूर छी, बुझलिए? अच्छा, चलिए डार्लिंग, मूर्ख आदमी है, काम करो, चलिए। चलिए। जा दियो। जब खेत रोपल नहीं है तब निकलिया ने जौन आर का जल खाए तल के सब डाइन के दिए, हमारे जो बाजार का तोरा ले सूट न लेब। अच्छा भैया, हेते ने आबिया। हाँ, दांत नहीं माजने छी, बरसो न लेब। हाँ हाँ, लइए लिया, बिसरियक ने। चलिए डार्लिंग, you कम सुनो कम, ना। You कम कम मेम साहब। भैया। ले जाए है। कम से कम भौजी ले पूरा कपड़ा लो लिहा। क्या बोल रहा था? कहे जे पूरा फुल कपड़ा पहिर के आई। कपड़ा नहीं पहने हुए हम? नहीं, एने भैया कपड़ा के पहने कहलिए। गाँव घर कैसे में। बोल एक रहे? गर्मी का ड्रेस है, गर्मी का। गर्मी का। गर्मी का ड्रेस है। एसी। अच्छा। और एकरे खाली एगो गर्मी लागे है, पूरा पूरा देश विदेश के गर्मी एकरे में घुस। ए, भर घर के कन्या क्या बोल जेते रहा है? कम मुंह बजे। अच्छा। ये बोल रहा है आपका कन्या बहुत ब्यूटीफुल है। कम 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 मेम साहब, कम। सब दिन मौगी के गुलाम रहे ले, बुझलिए? ई मौगी अहाँ छै सब दिने से। ओकरा तऽ नीक लगै है। हाँ, हाँ। देखै छी अपने केहन छै बानर जकाँ, कनिया केहन हाई फाई कऽ लेलकै। तऽ एक दिन ओकरे ने पता चलतै, जेहने अपने रहते तेहने बियाह करे के चाही, तेहने लड़की लाबे के चाही। अपने है केहन आ केहन फीट फाट केलकै, तऽ एक दिन ओकरे पता चलतै। अपने दशा भोगतै, हाँ। दोसर के की लगतै? हमरा अहाँके की लेतै? चलो अपन बेसी हेतै ने? हाँ। बाँटि लेबै एक दिन सबटा। तऽ की करबै? की? जब तक साथ में बने है बने है, नहीं बनते तऽ बाँटि लेबै, बंटवारा कऽ लेबै। चलू रोपू अपना, चलू। चलू। डार्लिंग सुनिए। हाँ। यहाँ पर झगड़ा करने से काम नहीं होगा, बुद्धि से काम लेना पड़ेगा। दूध से? बुद्धि से, बुद्धि से, बुद्धि से। ओ, बुद्धि से। आ ये जो धान जो रोपता है ना, ये कहता है खेत में हम फाँट लेंगे। हाँ। धान तो फाँटिए के नहीं देवे, खेत में की फाँट लेते। चलू, बुद्धि से काम लिए पड़े छे। अहाँ जे एना बाघ जकाँ आक्रमण होइ छै ओकरा आर पर, तेना नहीं प्यार करे पड़ते तब काम करबे, तब अहाँ मलकाइन बनबै। ओ भाई डार्लिंग। चलिए, तब बाजार घूमते। समझदार हो आप। हम मुल्का समझदार है। ओइसे पहिने जे हमरा से तू बियाह कर लेता, हाँ। तो हम और समझदार होता। डार्लिंग, आइए। सुनो ना, तहन सब हमरे नाम पर है ना? जी, सब ई रोड आरू सब पुल आरू सब अहीं के नाम से। हाँ। जी। ठीक है, कते मातवर बाप से तो भेंट हेतै। नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन, हमर अहाँ के परिवार में सब शांति वातावरण से रहते, मेल मिलाप कए के रहते। मेल मिलाप में लक्ष्मी के वास होइ छै। ताहि दुआरे से अगर ककरो परिवार स्टैंडर्ड छै आ ककरो परिवार मानि लिअ गरीब घर से आयल छै, मूर्ख छै, तऽ ओकरा केना कऽ मिलाबऽ पड़तै, ओकरासँ केना कऽ काम लिअ पड़तै, परिवारके एक कट्ठा केना कऽ बनाबऽ सकतै, तेहन प्रकारके बुद्धि अपनेबाक चाही। ओ परिवार हरदम सुखी रहै छै। टकराव करलासँ, दूजा भाव करलासँ, ओकरा हेपलासँ परिवारके दिनादुन ओ स्थिति जे छै से घटल जाइत रहै छै। तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध जे ई वीडियो अपने सबके देखेलहुँ, हमर भाय छलै फेकना मूर्ख छै आओर ओकर कनियो मूर्ख आनलियै यऽ, ताहि दुआरे हमरा पर आक्रामक होइ छै, हमरा पर तमसाइ छै। तैँ ओकरा बुद्धिसँ कहलियै, ओकरा प्यारसँ कहलियै तऽ खेत रोपऽ लगलै, काम करऽ लगलै। आओर हमरा दुनू प्राणीके बाजारके काम छलै, ताहि हेतु प्यारसँ कहबै तऽ कोइ भी बात बुझै छै। आ जब टकराव करबै, लड़ाइ करबै, गारि पड़बै, मारबै, तऽ ओ परिवार जे छै से विखंडन भए जाइ छै, छत बिछत भए जाइ छै। ताहि दुआरे प्रेमके बढ़ावा दियौ, सुमधुर काम करू, सब गोटा शिक्षित परिवार बनाउ। ओहि परिवारके लाइफ बहुत दिन तक टिकै छै आओर सुमधुर रहै छै, आ सुमधुरमे सम्पत्तिके उपजा होइ छै। आओर एकटा बात जे हम जखनी अपना भाइके कहलियै जे ई सम्पत्ति जे सब हम अपना कनियाके नामसँ दए देलियै, ई गलत बात छै, ई सब कॉमेडी छियै। ककरो हक कोइ नहि मरबाक चाही। भाय छियै, एक मायके कोखिसँ जन्मल छै, ओकरा बराबर हिस्सा दैके अधिकार बनै छै। ई कॉमेडी मात्र छल, लेकिन हमहूँ अपना भायके हिस्सा देबै, बराबरके देबै। धन्यवाद।